पहिलुक वेब सीरीज जे मैथिली भाषामे आबि रहल यऽ मधुर मैथिलीके यूट्यूब चैनल पर, जेकरा पर अपना सब अलर बलर बहुत बेर देखते रहै छी और उ वेब सीरीज के नाम छी नून रोटी। 27 अक्टूबर के रिलीज भऽ रहल है मधुर मैथिली यूट्यूब चैनल पे। नून रोटी के चक्कर में लोग सब। हेलो, अहाँ सबके स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल पर मिथिला ब्लॉगर गुड़िया झा पर। तो जेना कि पता यऽ सब भाषा सब क्षेत्र से सब लोग आगाँ बढ़ि रहल छै, तहिना हमर सबके मैथिली भाषा और मिथिला परिवार भी आगाँ बढ़ि रहल छै। बहुत सारा वेब सीरीज सब तऽ देखते रहै छियै, लेकिन पहिलुक बेर अपन भाषामे वेब सीरीज आबि रहल छै, एकर एक एक्साइटमेंट ही दोसर छै। और साथ ही साथ ओ वेब सीरीज के जे स्टार छथिन रोशनी झा, वेब सीरीज जेकर नाम छी नून रोटी, तऽ बस उनके उनका प्रचार प्रसार करनाइ छै। तऽ सोचलियै कि चला हमरो एहि बना हमहूँ सब मिल लेलहुँ, हिनको भए जाए और सबगोटा नून रोटी देखै लए। तऽ बहुत ही एक्साइटेड छियै जे कि छियै 27 अक्टूबरके, 27 अक्टूबरके। तऽ चलू कनिटा हुनकासँ ओकर बारेमे पूछि लै छियै और बता भी देथिन ताकि सबगोटा जुड़ल रहबै। तऽ चलू रोशनी, कनि अपन वेब सीरीजके बारेमे हमरो सबके बताउ। वेब सीरीज अहाँके 27 अक्टूबर के रिलीज भऽ रहल है मधुर मैथिली यूट्यूब चैनल पर और डिटेल्स अखन हम बेसी नहि साझा करब, ओहि लए पहिने अहाँ देखियौ। बहुत गोटेके कन्फ्यूजन छनि जे ई नून रोटी मतलब जे छै से अपन जे नून रोटी के चक्करमे लोक सब पलायन लए बाहर जाइ छथिन ओहि पर छै, बट एहन किछु नहि छै। अपन मिथिलाके जे यूथ छथिन हुनकर सबके जे स्ट्रगल छनि, अपन सबके जे बिजनेस इंडस्ट्रीज छै से पूरा ठप पड़ल छै, एहि पर चर्चा विचर्चा ओहि सीरीजमे भऽ रहल छै। तऽ यूथ सबके लेल ई बेसिकली सीरीज छै जे 27 अक्टूबरके आबि रहल है। तऽ अहाँ सब जुड़ल रहू मधुर मैथिली चैनलसँ आओर देखैत रहू। बिल्कुल, एकर एकटा डायलॉग हम सुनले रहियै मूवी के कि सरकारी नौकरी कोनो नून रोटी खेनाइ थोड़े छियै, हम सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम छै जे तोड़बै और खा लेबै। बहुत सुंदर हमरा ई डायलॉग लागल रहै और बहुत जेन्युइन, मतलब वाकई में बहुत जेन्युइन लागल रहै। मतलब बिहार में और खास करके हमरा सबके अथी में कोनो एहन घर नहि हेतै जेकरा कहतै कि लड़का या लड़की सरकारी नौकरी के तैयारी नहि कर रहल, और हर एक गोटा ई फेज से हर जरूर हर घर जुड़ल में छै। होइ छै, अगर सरकारी नौकरी में ओ कोनो पेप्सी के बोतलो उठा रहल छै ना ढक्कनो, तऽ फल्ला के बेटा सरकारी नौकरी में छै। और अगर अहाँ प्राइवेट नौकरी में कोनो अफसरो रैंक पर छी ना तैयो अहाँके कोनो ओते वैल्यू नहि अछि, सरकारी नौकरी वाला के वैल्यू तऽ बस वही माइंडसेट चेंज हेतै। ओ माइंडसेट चेंज की कहबै, यूथ के भऽ सकैए, बाकी हम सब सबके माइंडसेट चेंज तऽ नहि कऽ सकै छी, लेकिन हँ माइंड में घुसै के कोशिश जरूर करबै जे कनि चेंज होय। बिल्कुल, बहुत ही जरूरी भी छै। भेलै तऽ एकर सीजन 2 सेहो हम सब लऽ कऽ अरे वाह, अरे वाह, जरूर सक्सेस हेतै तऽ जरूर सब केओ। बिल्कुल हमर सबके सपोर्ट रहत। और ई तऽ अहाँके लिए की सपोर्ट रहतै, ई हमर सबके भाषा के लिए, खुद के लिए सबके सपोर्ट अपने सबके।